मैं तो साय के गाड़ी पे चढ़ूंगी, अपने साय को राजा राजा कहूंगी, साय के साथे में फिल्म देखने चलूंगी, साय के साथे में फिल्म देखने चलूंगी, और मैं तो अपने साय के गाड़ी पे चढ़ूंगी, अपने साय को राजा राजा कहूंगी, साय के साथे में फिल्म देखने चलूंगी, साय के साथे में फिल्म देखने चलूंगी। बाप रे बाप, तो बहुत खुशी छियै। एना लागैया कि हमरा पूरा दुनिया के खुशी मिले वाला या। हमर से बोरी खरीद के लावे ला गेले हन नया गाड़ी है, तो सबसे पहले कोई मर्दावा के रे मर्दावा हमरा बैठू आ चल बाजार घुमावे। धोछिया सबके तत्ते नहीं करे जा फटते, तत्ते नहीं करे जा फटते से फटबे करते। हम सऊदी सब जड़ जड़ का मरते, लेकिन हम अत्ते नहीं बाजार में घूम, अत्ते नहीं बाजार। दुए दिन पर तो नहीं रा जबै। मेरा भाई भौजाई देखते, माय बाप देखते तो कहते हमर बेटी कते बड़का भ गेलै आब। लेकिन हम हमरा पूजा पाठ के सामान सरियाबे के होतै, हमर साई एतै आ चट पूजा पाठ करबै। घरबा छै। के छथिन? घरबा। हाय, के छथिन? है के छियै अहाँ? हमरा चिन्है नहि छियै से? ओ हाँ, नहि देखलियै हन। हाँ बाजथिन ना मालिक, की कहै छथिन? अन्ना कहूँ झजक के बजलै हन आय, अन्ना कहूँ झजक के बजलै नहि हन। चिन्हलियै हिनका तऽ बोल देले तऽ कथी भऽ नहि गेलै? चिन्हलियै अखन किया नहि? नहि चिन्ह ओहि काल में नहि चिन्हतै जे काल में रुपैया खगल रहे कन आ जाए है कन दूरा पर एकदम मालिक मालिक 2000 रुपैया दियो, 5000 रुपैया दियो, तखन नहि चिन्हतै हमरा। अखन केना चिन्हतै? ए मालिक, हिनका हम इज्जत से बात करै छियन, इज्जत से बाहर नहि जाइथिन, ठीक ना? कथी इज्जत से? हमरा ढोरबा कहलक एहि महीना में रुपैया हम मालिक दै छी, अखन तक ने हमरा भेंट केलक हैं, तऽ हम तऽ गेदा दै लए नहि ये। सुनथिन ना, पैसा जे कहलकन जे हम दे देबै तऽ दैये ना देथिन। आँय, कथी दऽ देतै, कहिया देतै? हैं, नहि मुड़ि तऽ सुइदो तऽ कम से कम दै चलै। दैया के दैया, मुड़ि की सुद सुद्धे हिनका वापस करबै जे हमरा पैसा देतै। आहा। घर छोड़ि कऽ, गाँव छोड़ि कऽ कोनो नहि, हम चलि गेलियै हन। ए अनैते सब कहै है कान, अनैते रिनिया महाजन खा खा के आ सब अनैते कहै कान, हम कोनो गाँव छोड़ि कऽ सबके चलि जेबै। बात हमरा लग नहि लैथिन। हमर कथी हमर नहि लैयै? बात कहै छियै। आँय, कथी नहि लैयै? दऽ देबै। घरबा हमरा कहलक मालिक चलू अहाँ, हमरा रास्ता में मिलल तऽ कहलक चलू ने घर पर आबै छी अहाँके हम, तखन ते हम पैसा लऽ के आबै छी, अखन तक नहि भेट दैया, देलक। पैसा रहतै घर में तब ने मर्दाबा लऽ के एतै। पैसा तऽ हेबे नहि करतै, कहाँ से लऽ के एतै? मर्दाबा के पैसा नहि है कर। कथी कहै छथि? पैसा होतन तऽ हम हिनका अपने दऽ देबै। कहिया देबै? 7000 के 7 साल भऽ गेल, कहिया देबै अहाँ? केकरो बेरे बारी न कर्जा सधतै। आय, पैसा छापे वाला हमरा घरे मशीन नहीं है जे केकरा छापि ले सबके दऽ देबै। एक तऽ हमर मर्दाबा पैसा सधबैत सधबैत परेशान भऽ गेल रहैया। एतेक परेशान आदमी के भऽ कर्जा गेल। लऽ लेने छै, एतेक आदमी हमरा अबैत रहै से हमरा बुझाइत रहै कि की करू नहि करू। हाँ, आ जखन लै छलियै कर्जा तखन नहि मना केलियै से किया लै छी कर्जा? हैं? देखी तऽ गे दैया, गे दैया। तखन तऽ बड़ खुशी में लै छलियै एकदम। लोक दुखे से ने कर्जा लै छै कि सुख से लोक कर्जा लै छै? शौक रहै छै कि हम कर्जा लियौ आ चार आदमी हमरा बात कर कर जाए। अभी रहते पैसा ना फेंक देतियै रो। ए अन्ना नहि गुमान देखाओ, हम तऽ उएह दिना ओछरा के दुख देख लेलियै हैं। से कहलक कि हमरा ओतऽ गेल छल दलान पर बैसै लए आ कानि कानि के कहै छल हमर बहू है कन हॉस्पिटल में मालिक, ऑपरेशन हेतै हमरा बहू के, रुपैआ दिअ जल्दी। तऽ हम ओहि छौड़ा के दुख देख के हम रुपैआ देलहुँ। तऽ शुक्र मनाउ, बाद में हमरा पता लगल, बाद में इएह पता लगल से घर कर्जा उठा के एलै आ घर में माछ मछली खाए कन खरीद खरीद के रोज। देखी तऽ के नीक नुक छलक। कोन थोछ या कोन थोछवा ई बात कहलकै हिनका जे मर्दाबा कर्जा लऽ के मांस मछली खा गेलै? आँय, हम तऽ मरि के बचलियै। अच्छा। हिनकर हम गुण कहियो नहि भूलबै। इहे पैसा देलखिन जे हमरा हॉस्पिटल में जाके इलाज भेल। 4 दिन 5 दिन तऽ हम एसयू कहै छै ताहिमे हम भर्ती रही। आहा। आ केहन बात कहै छथिन? जेना हम सब एसीओ के मुँहे नहि देखने छियै, मुँह कान नहि देखने छियै, से हाँ, अहाँ वही में एसीओ हम में भर्ती रही। नहि। अगर हिनका विश्वास नहीं रहे तो तहिया पैसा देलखिन तहिया जाके हॉस्पिटल में देखते रह कि हम केना नहीं रही। आ वह पटना में रही हम भर्ती, एन्नी ओन्नी सेहो नहीं, कोनी हमरा पर इलाज में खर्चा लग गेल। चलू कोई बात नहीं है कन, हम अखन जा रहल छी आ अगिला बेर कहि देबै छौड़ा के जल्दी से पैसा वापस कऽ देले आ दोबारा आयब तऽ घर पर कब्जा करब घर पर। हाँ हाँ जाथिन। घर जायब पर नहि तऽ कब्जा करै हम छै। हमरा ओकर एकेटा काम है। कर्जा करे वाला घर पर कर्जा करैया। कोन धोछी नारी के हमरा घर पर नजर लग गेलै से नहीं जाए। आय कनिको खुशी होइ छियै, कनिको सोचै छियै कि अब हमरा कहीं से खुशी मिले वाला या एगो ने एगो लागले रहै छै, एगो ने एगो सीआईडी बुझाइ छै जेना कि के कुकरो जाके कहि दै छै, तेना भऽ गेल छै। केकर नजर लागल है धोछी नारी सबके, हम कहाँ जाइ छी केकरो कही, कुछ भी भऽ जाए लेकिन जब गाड़ी एतै ने तब करेजा फटतै। इनते सब 100-300 धोछी सब जरि मरतै, हम ऐस करबै की बुझाइ छै। ये देखिए अब की आ गेल। घरवा कतऽ गेल? आ कथी ढोरबा ढोरबा करै छथिन? सब्जी आबै छै सब ढोरबे के खोजै छै, आंचल में हम छुपा के छी ढोरबा के देने की खोजबै ना है। ए कहू तो खेती ले 10,000 रुपया हमर लेलक, एखन तक ओकरा सधायल नहीं पार लगलै। कहू तो 5 साल भऽ गेलैया, सूद मूड़ कते भऽ गेलै ते से मालूम है? 5 रुपये सेकर लेलक। ललक तऽ दऽ देत ना, दऽ देत। एना आँखि देखा कऽ कैला लिअ बाजी? दऽ देत, दऽ देत, देखेबै ना है, देने छियै तऽ देखेबै ना हम। देने छै तऽ की मतलब? तऽ सूद लगा कऽ देत ना, कोनो फ्री में कोई हमरा पैसा देल है? सूद सूद पर लगा देबै। कऽ, सूदक सूद हेतै ओकरा बुते सधायल हेतै। 5 दूर तऽ सधाबे जमीन नहि चाहे छै। सधाबे, लेकिन सूद पर पैसा देने छै आ सूद पर जेकर पैसा लेने छै एक बेर आँखि देखा दे तऽ ओकरा हम आँखि खींच लेबै। हे देखू, हम नीक बात कहि रहल छी, हमर पाइ एखन दिअ नहीं तऽ हैया बैसलहुँ। हाँ तऽ बैसथिन तऽ कथी? तऽ कथी? बैसथिन। बिना पाइ के पैसा हम रहतै तब जायब, ने देबै। बिना पैसा पाइ के रहतै तब ने जायब। देबै। दिअ पाइ हमर दिअ। कतऽ एने से किस्त दियै? कतऽ से दियै ए, पैसा? ए, अहाँके माछ भात खायमे नीक लगैया, ए ऋण लेबै से नहि देबै? ए माछ भात खाय में केना कथी नीक ले? लागतै? कथी ले ऋण लेले आँय? रहै? हिनका खाय के हैं? मुँह छै, हमरा सबके खाय के मुँह नहि छै। एते सब जरै छै धोछिया रारी से हमरा देख कऽ, लेकिन तैयो खैबे करबै माछ मछली। कथी बुझाइ छै? आँय? ए, ए, हम ही पाइ देलहुँ, हमरे से सीना जोड़ी। कथी सीना जोड़ी? हैं? हिनका कहि देलनि सुद्धी पर पैसा लेने छियनि आ एक बेर एनी टेनी बोल लेथिन तऽ सुन लेथिन, जे नहि होतै से हम कऽ देबै, जे हमरा कथी कऽ लड़का देबै? के बोलतै ए, से। कथी कऽ देबै? कथी नहि कऽ हमरे देबै? पाइ रखने छियै, हमरे सुद्धी कथी पर कऽ पैसा देबै? लेने छियै तऽ हिनका सुद्धी जोड़ कऽ देबै ने तऽ फिर बोलै किया छथिन? बोलब नहि, बोलब नहि। 10,000 के कते भगल से मालूम है? 10,000 के 20,000 हो चाहे 50,000 हो, जहिया पैसा होतन तहिया हिनका देबै। माने जहिया पैसा हेतै तहिया अहाँ देबै? हाँ तऽ तहिया नहि देबै। माने हमरा एते बुड़बक बुझै छी? कथी बुड़बक? हैं? जाथिन पाइ हमरा लै काल में ए मालिक यौ पाइ दिअ खेती करब, आ खेती की करब? सार के बियाह रहै तऽ ओहिमे 10,000 रुपैआ हमरा सब पता अछि, हमर पहिले पाइ दिअ। कोन धोछी कहि देलकै? कोन रानी कहि देलकै हिनका कि साल के बियाह में लगा देलकै? ए, ए, आँय? लई- कोन कोन फुट्टा टट्टी में हाँ। मर्दावा रहै छै हमरा हाँ। घर पर लागल? के कहलकै हुनका नाम कथी? लै काल में नाम बड्ड कथी मजा है? लागल। आँय? कहतै नहि, हमहूँ कथी? हरिपट्टिए में रहै छियै, बुझलियै कि नहि? कनिगो पिल्लुओ खटकै है तऽ हमरा मालूम भऽ जाइए। हमरा पता है, हमरा घर पर लागल है दुश्मनी से, कोई हिनका कहि दुश्मनी देलकै। से लागल है। भले हैं। आदमी लेखा चलि जाथिन। ऋण ना? कथी नहीं जेबै तऽ की करबै अहाँ? नहीं की देबै कहले? कथी कथी करबै? धने हाँ। देबै हम पैसा। हाँ, रुकू, अथी बैसै छपाइ छी। हमरा घर में। जे हेतै से बिना पाइ लेने जेबै। बैसला से हिनका पैसा नहीं मिलतै, चाहे 10 दिन बैसथिन चाहे कुछो, ओहिसे हमरा कुछो फर्क नहीं पड़े वाला है। कुछो फर्क- जाइथिन पैसा एतै तऽ हिनका सबसे पहिले दऽ देबै। ए ए एते बेवकूफ बुझै छी? ऋण लऽ कऽ ऋण दी हमही बेवकूफ बनि जाय? तऽ कथी कहलियै कि हिनके कर्जा हम पहिले सधा देबै? एहन आदमी से तऽ हम लऽ कऽ पछताइ छी आ कहियो नहि हिनका से लेबै। एहि जाथिन। काल में बड़ नीक लगलनि, छलर मलर छलर मलर करै छलखिन आ ताहि काल में ई कहि देलियै ने हिनकर पैसा मिल हाँ। जेतै तऽ कैला बोलै छथिन? जाथिन ना। जाथिन ना, जाइ छी ढोरबा के भेज देबै, बुझलियै कि नहि? बाप रे बाप, एहन आदमी छै, लोक ऋण लेलक तऽ ऋण देलक। हैं? सुधी पर है, सूदी पर है। हाँ, ऋण जहिया है बढ़तै तहिया कैंसर के बीमारी, जते दिन रहत ओ बढ़ते जाय, जेना कैंसर के बीमारी बढ़ै छै तेना बढ़ै छै। हाँ, हम तऽ जा हमरा रहल छी। बढ़तै। हाँ। हिनका कथी जाइ छै? हमरा ना बढ़तै टेंशन। अच्छा जाथिन, जाथिन। ठीक छै, हम जाइ छी। जाथिन। गे दैया, गे दैया, गे हम तऽ परेशान भऽ गेल छी। कर्जा वाला सबसे केना कऽ छुटकारा मिलत से नहि जानि। ठीके बुढ़वा कहै छलैया कि कर्जा जे होइ छै, ऋण जे होइ छै, जे कैंसर जकाँ होइ छै, जेना कैंसर बीमारी बढ़ै छै तेनाहिते सूदी के पैसा बढ़ै छै। कहलियै मर्दाबा के, रे मर्दाबा सबसे पहिले तू कर्जा वाला के सधो, लेकिन लबै छै कमा कऽ आ ओ कनिका कनिका बचा कऽ रखतै तऽ हम कर्जा ऋण तऽ सधा लेती। आ माउसे रे मछली रे फन्ना रे चिन्ना रे से सब खाय लगै छै आ ओतबे ने गाड़ी लाबी सेहो चलि गेलैया। की करू नहि करू, हम एहि बेर आबै छै तब कहबै पहिले कर्जा सधाउ। कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ जियो मिथिला कॉमेडी चैनल, तेकरा सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक कऽ लिअ और बेल आइकन सेहो दबा दिअ ताकि सबसे पहिले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके। बुझलौ?